नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। जनकपुर धाम प्रदेश 2 के अस्थायी राजधानी आ धार्मिक पर्यटकीय स्थल अछि। प्रदेश आ स्थानीय तहक सरकार सब जनकपुर धाम के सुंदर नगरी आ पर्यटन हब बनायब कहैत सेहो नहि थाकि रहल छै। वास्तव में सरोकार वाला निकायक कथनी आ करनी में कतेक भिन्नता छै त कोनो ठाम के सुंदर बनेबाक काजक मुख्य आधार मानल गेल सर सफाई प्रति जनकपुर धाम उप महानगरपालिका कतेक संवेदनशील छै त आयक कार्यक्रम में जनकपुर धाम सर सफाई के अवस्था के रियलिटी चेक कऽ रहल छी। नाला के एतऽ के जनकपुर के नाला सबके अखन के अवस्था कथी छै से हमसब अखन देखऽ जा रहल छी। अखन ई देख रहल छी हमसब पिरारी चौक के अवस्था, जे पिरारी चौक के नाला सबके कोन अवस्था छै। ई देखियौ अखन जे नाला जे छै पिरारी चौक के, से अपने के नाला में देखियौ कोन तरह फोहर महिला सब सब पूरे पन्नी प्लास्टिक अनेक तरह के प्लास्टिकके बोतल एहि सबसँ पूरे नाला अपनेके अवरुद्ध छै, जाम छै। तऽ पानि कोन तरहे निकासा हेतै? जहन पानिके प्रेशर जादा अबै छै तऽ इहे फोहर सब सब जे छै से एकठमन जाकऽ जमा भऽ जाइ छै आ अपनेके पानि जाइके द्वार अवरुद्ध भऽ गेल आ उएह पानि जे छै से घर घरमे आदमीके पैसि जाइ छै, से अवस्था छै। पिरारी चौकके नाला सबके अवस्था देखियौ जे कोन तरहे अपनेके नाला कोन तरहे जाम भऽ गेल छै। फोहर मैला एतेक जादा भऽ गेल छै जे पानिके प्रेशरसँ अपनेके सब फोहर एकठमन जमा भऽ जाइ छै आ ताहिके बादमे अपनेके उएह पानि अवरुद्ध रस्ता नाला अवरुद्ध भेलाके कारण उएह पानि घरमे बेर बेर जाइ छै आ डुबानमे पड़ऽके कारण इहो भऽ जाइ छै। तहिना नालाके साइडके दृश्य सब अपने सब देख सकै छी जे नालामे सँ जेना बाढ़ि आयल छलियै, आइसँ एक हफ्ता पहिले बाढ़ि आयल रहै तऽ एकदम बाध्य भऽ गेलाके बादमे आदमी सब जे पानि सबते पैसऽ लगलै तऽ नालामे सँ फोहर मैला सबके निकालऽके काम भेलै। तऽ ई जे फोहर मैला सब देख रहल छी अपने सबसे बाढ़ि अयलाके बादमे जे नालामे सँ निकालल गेल छै फोहर से छै, लेकिन ई फोहर एक हफ्ता भऽ गेलै लेकिन अखन धरि ई फोहर सब जहिनाके तहिना फेकल छै। नहि नगरपालिका एहि फोहर सबके हटाकऽ कोनो व्यवस्थापन केलकै, नहि एतै कोनो दोसरो व्यक्ति सबके माध्यमसँ ई काम अखन धरि नहि होबऽ सकल छै। अपने सब देख रहल छी जे पिरारी चौकपर जे नाला बाढ़िमे जे नालामे फोहर मैला सब छलै तऽ पानिके प्रेशर पड़लापर एकठमन जमा भऽ जाइ छलै आ पानिके निकासाके द्वार बन्द भऽ गेल छलै तऽ ओहि फोहर मैला सबके निकालऽ लेल बाध्य भऽ गेल। तऽ बाध्यतासँ ई फोहर मैला सब निकालल गेल छै ओहिमेसँ आ लेकिन ओ फोहर मैला अखन तक सड़कपर जहिनाके तहिना धएले छै। पूरे जनकपुर जे छै से फोहर तऽ छलबे केलै, फोहरे फोहर नजर आबि रहल छै, गन्दगी चारू तरफ व्याप्त छै। देख सकै छी पिरारी चौकके पुरबारी साइडवला नालाके आगाँमे जे बाढ़िमे आयल छलै तऽ नाला अवरुद्ध भेलासँ जे फोहर मैला सब निकालल गेल छलै से फोहर मैला अखन कोन तरहे सड़कपर धएल छै से अवस्था अपने सब देखऽ सकि रहल छी। हफ्ता दिनसँ बेसी भऽ गेलै बाढ़ि अयला लेकिन अखन धरि जे छै से एहि फोहर मैला सबके कोनो व्यवस्थापन नहि भेलै, कोनो जे छै से चाँकि नहि भऽ रहल छै। एतऽ जे विकासके बात मात्रे भऽ रहल अइ, विकास जे छै कोन तरहे मतलब ध्यान देल जाय, सिटीके केना सुन्दर बनायल जाय ताहि तरफ कोनो मतलब जे छै से ई ओहि चीज सबके जे छै जहन एहि किसिमसँ रहतै शहरमे अहाँके शहरके एन्ट्रेंसपर एहि किसिमसँ फोहर मैला छै तऽ ओ केहन इम्प्रेशन जेतै? कोनो भी यात्री अबै छै चाहे बाहरके आदमी अबै छै तऽ केहन इम्प्रेशन जेतै से अपने सब अनुमान लगा सकै छी। हाँ, नालामे से निकाल गेल है। नगर पालिका के काम छै हटाबऽके, ओ हटा नहि हटा रहल है, ओनाहिते पूरे गन्द फोर है। ई कते दिन पहिले ई बाढ़िमे निकालने छलै? हाँ, बाढ़िमे 28 गते। 28 गते निकालल। ताहिके बाद ई जहिना के तहिना? जहिना के तहिना छै। ई केहन मतलब ई एतऽ लगमे होटल सब छै, अनेक चीज खाना खाइ छै लोक, उठै छै बैसै छै, तऽ ई केहन? बहुत समस्या छै सर, कथी करबै आब, नहि हटबै छै। कि यौ एते कचरा सब निकालि निकालि के नालामे एहने छोड़ि देलकै, रिक्शा स्टैंड कतऽ रहतै? हमसब मजदूर सब कतऽ जेबै, कोन काम करबै? आखिर हमरा सबके तऽ रहैए रोजी रोटी लगाबैके रिक्शा, नेता सबके कोनो सुनवाइए नहि है। देखियौ ने कते समस्या है रिक्शावाला सबके, टेम्पूवाला सबके, कतऽ रोड पर लगतै? पुलिस नहि लगाबऽ दै गाड़ी। मतलब रिक्शा लगाबऽ वाला जगह पर ई सब जे छै से नालामे सँ निकालि कऽ धरि निकालि के पूरे कचरा देखियौ ने पूरे धऽ देने एतऽ से ओतऽ तक। साफ साफ नेता ये ध्यान नहि दै है। पहिले छलै नगर पालिका, आब नरक पालिका भऽ गेलै। कोनो मतलबे नहि। राजधानीके मतलब की भेलै कि साफ सुथरा रहके चाही बाजार, नालामे से निकाली आ रोड पर धऽ दै छै, कोनो मतलबे नहि छै। नाला सबके वास्तविक अवस्था अखनो की छै? ओना तऽ बाढ़ि अयला पर नाला सफाइ कयल गेल छलै, बाध्य भऽ कऽ आदमी साफ केने छलै, लेकिन देखियौ एहि तरफ साफ पानि आबि रहल छै तऽ दोसर तरफ जे छै से कोन तरहे पूरे नाला बाद बाँकी आगाँ जे देख सकै छी अपने सब कोन तरहे पूरे फोहर सबसँ भरि गेल छै, पूरे नाला जे छै से जाम भऽ गेल छै। एहिमे पानिके बहाव ज्यादा एतै तऽ इएह फोहर ऊपर जाकऽ पूरे नाला अवरुद्ध भऽ जेतै आ इएह पानि जे छै से गली गलीमे प्रवेश करै छै। ई समस्या एतऽ बेर बेर होइत एलै, लेकिन मतलब एक सर सफाइ केना हेतै ताहि दिस नहि एतऽके नगरपालिकाके कोनो ओहि किसिमसँ चाँकि देख रहल छी। जनकपुर आउँदा अगाडिहरूमा यस्तो जहाँ फोहर राखेको हुँदा कस्तो एउटा ए राम्रो छैन, यस्तो देख्दाखेरि साह्रै घिन लाग्छ होइन। अब हामी हिँड्ने मान्छेलाई पनि नाक थुन्दै हिँड्नुपर्ने हुन्छ। अखन हमसब चलि आयल छी 0 माइल पर। 0 माइल पर जे साइड देने एहि तरफ जे अपनेके कते एक तऽ पहिले फोहर मैला कते छै एहि नालामे, नालामे फोहर मैला छै आ बाढ़ि जे आयल छलै तऽ फोहर मैला सबके निकालि कऽ ऊपर फेकल गेलै जाहिसँ ई नाला सुचारू होइ, लेकिन ऊपरवला जे छै से अखनो ऊपर धएले छै। दोबारा फेर वर्षा होबऽ लगलै, ताहिके बाद किछु जे छै फोहर मैला से अखनो नालामे छै हे। ताहिके बाद ई जे निकास होबऽके बात कयल जाय तऽ एतऽ बहुत छोट एगो बोमा देल गेल छै, होम पाइप जकाँ देल गेल छै, बहुत छोट। हेम पाइप से खत्म है, उखाड़ल है आ यहाँ है से फल मंडी बनला के वजह से पानी के जाम होला के कारण ई मासू फसल है ना, यहाँ इतने पातर के एक हाथ के पातर के नाला है, तो ई नाला में पानी पास न करे छै। यहाँ जे है हेम पाइप न को उखड़ाला के चलते ई घर में डेली के पानी छै। अपने के 0 माइल के पछवारी साइड वाला रोड में जे नाला दने पानि सब जाइ छै तऽ ओ जाम भऽ गेला के कारण ओहिमे से निकालि कऽ जे फोहर मैला सब सड़क के साइड में धएल गेल छै से ई बाढ़ि आयल छल अपने के 10 दिन 12 दिन पहिले, तऽ ओहिमे ई काम कयल गेल रहै, मुदा ओ सब चीज अखन धरि सड़क पर धएले छै से देख सकै छी अपने सब। बहुत समस्या भऽ रहल है इस तरीका से कि हमरा सबके इंजन में पानी भी घुस गेलै, काम करैके लेल काफी दिक्कत है। ई नाला जे साफ कलकै लेकिन जे फोर है फोर नहि साफ कलकै। दोसर नंबर ई जते भी हमरा सबके दिक्कत है काफी नुकसान पहुँचल है। शुरू शुरू में बाढ़ि एलै, नाला में कादो पानी निकाल के रोड पर धऽ देलकै, एको बेर घुमि के न सब वही से चलते नाला पूरे जाम भऽ रहल है। नगरपालिका दिससँ नाला साफ करऽ वा एहन कते आदमी अबैया? एको आदमी आइ तक नाली जे से बाढ़ि एल से समस्या तऽ बहुत बड़के छै। अपने देखै छियै जैसे नाला सब अभी तो जेना अभी पूरा जैसे पानि किनको पानि अबै तऽ अन्दरमे जेना पानि चलि जाइ है, ओहिके लऽ तऽ नगरपालिका से वास्तवमे ओकर गलती छै। मतलब ओहि हिसाबसँ साइड साइडके पहिले जैसे नाला साफ हुअ पड़लै ओहि हिसाबसँ, आ प्लसमे जैसे हमरो सबके गलती मतलब भऽ जाइ कि जैसे हमसब जैसे कुछो भी एगो जेना प्लास्टिको जे कुछो खाके बिस्कुटके पुड़िया सब जेना फेक दै छै नीचाँमे धऽ दै छै, तऽ ओहि सबके सबसँ पहिले अपनेमे समझदारी भी हुअ पड़लै। मतलब जते से व्यवस्थित रूपमे जे है से ओकरा राखऽ पड़लै, ओहिके बादे अपने जे है से पूरा जे छै पानिके निकास दिअ पड़लै। प्लसमे नगरपालिकाके भी गलती कहियो भऽ जाइ जे नीचाँसँ कहियो कहियो निकालि कऽ राखि देने रहै, कोनो जे है से ट्रैक्टर नहि आयल जेना अथी से उठबै लागी, तऽ ओहो सब जे है से रह कऽ ओहो सब जे है से लास्टमे जे है से नालामे चलि गेल, ओहिसँ जे है से पूरा नाला भरि जाइ। सबसँ पहिले नगरपालिका ये फोहर सब हमसब बाहरमे धैयो दै छी, उठबैके अभी तक व्यवस्था नहि कयने छै। आ नाली जाम भइयो जाइ छै अहाँके तऽ हमसब अपन पैसा तीरके बाहरमे रखबा दै छियै, ओहो अहाँके महीना महीना दिन रहि जाइ, लेकिन नगरपालिका अभी तक ओ सब चासो नहि ले रहल है। हाँ। नगरपालिका दिससँ सर बाढ़िमे जे नाला जाम होइ छै तऽ ओहिके सर सफाइ इम्हर उम्हर दिससँ आदमी आयल अभी तक नहि आयल है। तऽ अखन हमसब चलि आयल छी आँखा अस्पताल लग, खास कऽ कऽ आँखा अस्पताल वाला रास्तामे। ई देख सकै छी एतौ जे छै से बाढ़ि अयलासँ नाला अवरुद्ध भऽ गेल छलै, तऽ एहि नालाके साफ कयल गेलै, लेकिन नाला साफ कऽ कऽ फोहर मैला सब जे सड़क पर जहिना निकालि कऽ धऽ देलकै ओ अखन ओहिना धयल छै। एतऽके स्थानीयवासीसँ जानऽ जा रहल छी जे केहन समस्या भऽ रहल छै। ई जगह अहाँके व्यवस्थापन समितिसँ लऽ के संयोजक तक, एहि नगरपालिकाके उप मेयर लगायत मेयर तक जे अहाँके बाढ़ि पीड़ित से जे नालामे अहाँके अवरोध कचरा सब गेलै ओ ऑटोमेटिक अहाँके किरान लगाके छानिके जगह जगह गोलिया देल छै। सरोकारवला पक्ष एहि बारेमे कोनो अहाँके जानकारिए नहि दऽ रहल छै। एहि दुआरे एहि जगह अहाँके निसक्षम स्थानीय सरकार निकम्मा सरकार छै से साबित भऽ गेल छै। लेकिन नाला भरा गेल है। भरा गेल छै। हाँ। तऽ दोबारा एकर मतलब संचालन कर आब संचालन कोई करबे कोई न कर रहल, तब कथी कहू हमसब, अब जब बंद है तऽ बंदे है। दर्शक बंधु, ई देख सकै छी जनकपुरमे नाला कोन तरह अपने के जाम भऽ रहल छै, भीतर भीतर प्लास्टिक तकर बादमे अनेको तरहके चीज फेकल छै, लेकिन नाला नहि साफ होइ छै, ताहि लऽ कऽ अपने के पानि निकासाके द्वार जे छै से अवरुद्ध होइत एलै आ एहिसँ ई जे छै जनकपुर बेर बेर डुबानमे पड़ैत एलै। रियलिटी चेक में आब समय भेल ब्रेक के। ब्रेक के बाद जनकपुर धाम उप महानगरपालिका के जवाब लऽ कऽ आयब। ब्रेक बाद कार्यक्रम रियलिटी चेक में स्वागत है। जनकपुर धामक नाला सब जहिया जहिया बाढ़ि अबै छै तहिया तहिया मात्र सफा कयल गेल देखल गेल छै। अतबे नहि, नालासँ निकालल गेल गंदगीके नहि हटा कऽ सड़के पर राखि कऽ जनकपुर धामके आओर कुरूप बनेबाक काज भऽ रहल छै। एहन लापरवाही किया? तऽ आबक खंडमे जनकपुर धाम उप महानगरपालिकाके जवाब। नगरपालिकाके सर सफाइ प्रमुख जे छथिन सर, हुनकासँ जे समस्या छलै ताहिके विषयमे बातचीत करल जा। नालाके बाहरमे अपनेके जे छै से अथी सब फर मैला सब जे बाढ़िमे वा अथीमे छलै नालामे से निकालि कऽ ऊपर धयल छै, लेकिन अखन धरि ओ एहने के ओहने छै। ताहि विषयमे सर नगरपालिका मतलब की कऽ रहल छै? देखियौ, अपने जे कहलियै ने से एकदम बहुत नीक बात कहलियै। हम नगरपालिका जे छै से पूरा नालाके ओहि साइडके जे अहाँके मुजलिएसँ लऽ कऽ चलू ने, मुजलियासँ लऽ कऽ अहाँके की कहै छै ई बेलाकुटी तकके जे साइडके नाला सब छै ओहिमे ओहि रोडके लगाके जे सब वार्ड पड़ै छै ओकर सम्पूर्ण वार्ड अध्यक्ष सबके तदारुकताके साथ अहाँके जगह जगहपर जे सी बी लगाकऽ ओकर काम कयल गेलै, उठायल गेलै। आब ओहिठाम उठबैके जहाँ तकके बात छै तऽ हम हमर सब गाड़ी जे 3-4 टा गाड़ी लागत हइ उठबैके लेल, लेकिन समस्या की भऽ गेल छै जे अहाँके अखन राहत सामग्री सेहो बाँटैके अवस्था छै आ राहत सामग्री बाँटैके लेल सेहो हमर वएह गाड़ी यूज करऽ पड़ि रहल छै आ प्लस दैनिक जे स्वीपिंग छै वएह गाड़ीसँ हमसब स्वीपिंग कऽ रहल छियै आ तकर बाद जे जगह जगहके कूड़ा करकट सब छै वएह गाड़िएसँ भऽ रहल छै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब काम कऽ रहल छियै, लेकिन छै ओकरा वास्तविक ओहिठुमन छै अहाँके जेना रामानन्द चौकके पूर्वारी पश्चिमबारी साइड जे जाइ छै अहाँके आकाश पार्कके ओहूठुमनके छै, तऽ हमसब लागल छियै। आ दोसर समस्या की छै जे अखन तात्कालिक जे छै से कूड़ा करकट जे फेकैके जे समस्या अखन मने जटिलता छै नगरपालिकाके, जे ओहिठुमन जे कूड़ा करकट हमसब खसबऽ जाइ छियै तऽ ओहिठुमन जे छै से जाइवला अवस्था नहि छै। पानि पड़लाके कारणसँ गाड़ी मैक्सिमम फँसै छै, जे गाड़ी एक ट्रिप लऽ कऽ गेल 1-1 घण्टा 1.5-1.5 घण्टा फँसि जाइ छै। तऽ कनिक समस्या टेक्निकली पानिके कारणसँ सेहो हमरा सबके समस्या भोगऽ पड़ि रहल अइ, नहि तऽ ई लेकिन लगेने छी हमसब उठि जेतै। ई सर जे खास कऽ कऽ ई बीच बीचमे तऽ एना उबेरो भेल छलै आ एगो चीज इहो छै सर जे नाला जे छै से बाढ़ि अयला, बाढ़ि अबै छै तबे एकदम प्रेशर भऽ जायत तऽ नाला साफ होवऽवला बात भऽ रहल छै। एकदम प्रेशर जहन जे पर महिला सब नालाके पूरे जामे करि दै छै तऽ पानि ओवरफ्लो भऽ कऽ गाँव अथी जा रहल छै घर घरमे, से वला समस्या आदमी सबके आबि रहल छै चारू दिससँ। आ ई बात जे छै से बाढ़ि अबै छै तबे नाला साफ कयल जाइ छै, मतलब ओहिसँ बाढ़िसँ पहिलहो नाला साफ रहितै तऽ पानि अपने आप निकासा भऽ जेतै, से वला बात एगो आबि रहल छै। तऽ एहिके सर कोन रूपमे मतलब कहबै? देखियौ, अहाँ जे खास कऽ के जे पिरारी चौक एरियाके लिए या रामानन्द चौक एरियाके लिए अहाँके सबसँ बड़का समस्या छै प्लास्टिक, प्लास्टिकके बोतल, प्लास्टिक जी जतेक अहाँके मतलब IDP के अन्तर्गतमे जे रोड सब बनल छै अहाँके बनलै है हरेक जगह चेम्बर सब देल छै, तऽ चेम्बर सब देल छै तऽ पहिल बरसातमे मानि लिअ बाउल कतहु लागल छै, कतहु जमल छै अथवा पन्नी प्लास्टिक लागल छै। चूँकि प्लास्टिकके हमसब ओतेक हिसाबसँ लोकके बुझबाक चाही बहुत ज्यादा प्लास्टिक अहाँके रोडपर फेकै छै। एकटा चेम्बरके आगूमे अगर एकटा प्लास्टिकके पन्नी अटकि गेल तऽ बुझि लिअ कि बहुतो पानिके ओ अटका दै छै। ई हमरा सबके समस्या भेल। आ दोसर बात की छै जे जखनसँ विगत 27 गतेसँ जे छै अविरल वर्षाके जे रूपरेखा बनलैए तऽ हमर सबके मेन टारगेट, हमर सबके मूल कारण वएह छै जतऽ जतऽके अहाँके जे छै से चेम्बर सबके आगूके चेम्बर खोलनाइ, ओकर पानिके निकासा करनाइ अथवा जे छोट छोट चेम्बर छै ओहिठामके पन्नी सबके कलेक्शन कऽ कऽ आ जगह जगहके आदमीके हमसब कन्विंसो करी जे अहाँसँ ई जथाभावी मतलब पन्नी सब नहि रोडपर फेकू। आब हुनका सबके कहै छियनि तऽ ओसब कहै छथिन जे हम नहि फेकै छी, बहि कऽ अबैए, मतलब आब एक दोसरके ऊपरमे मतलब कहै छथिन ओसब। लेकिन खैर हुनकर सबके अपन काम छै, हमर सबके अपन काम छै। तऽ हमसब अपन काममे जे छै से विगतसँ लागल छी। ई समस्या जे छै, जे जगह जगह पर एक तऽ अथी नाला साफ नहि छै, सबसँ पहिलका समस्या। दोसर समस्या जे बाढ़ि आबि कऽ एकदम प्रेशर भऽ गेलै, तऽ नाला जे आदमी व्यक्तिगतो रूपसँ साफ करेलकै, तऽ ओकरा ऊपर धऽ देने छै। तऽ ओहि सबके हटाबऽ वला बात, ई दुनू चीज मतलब कते समयमे क्लियर भऽ जेतै? नहि, हमर सबके गाड़ी प्रायः लागले छै। मेन कारण के बतेलहुँ ने अहाँके, जे राहत सामग्री सेहो हमरा सबके वितरण करैके समस्या छै। ओहिमे हमर सबके गाड़ी यूज होइ छै, लेकिन ओहो जतऽ जरूरी छै ने, जतऽ जतऽ दहारमे आदमी सबके फसल छै, नगरपालिका ओकरो व्यवस्थापन कऽ रहल छै। आ जगह फेर पुरियाके जे छै, जे एकटा मेन सड़कके रोड छै, ओहिमे तऽ हमर सबके गाड़ी तऽ अनिवार्य रूपसँ देखहे पड़तै। ओहो छोड़बै तऽ ओहो एकटा बहुत बड़का समस्या छै। आ दोसर जे अपनेके जतऽसँ जेसीबी नगरपालिका लगा लगा कऽ नाला सब सफाइ करने छै, वार्ड सबमे आ वार्डके जे रखल गेल छै, ओहूठमन हमसब गाड़ी परिचालन कऽ रहल छी। लेकिन की छै तऽ तारतम्यमे कनिक 19-20 भऽ रहल छै, लेकिन ओ अप टू डेट भऽ जेतै। बेस, तऽ आइके लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@gmail.com मे ईमेल कऽ सकै छी वा फोन नम्बर 041 530 601 मे फोन सेहो कऽ सकै छी। रियलिटी चेकमे अपन टेलीविजनक रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।